सुमन भाई, हमरा सब कोनो इंटरव्यू जखन जाइ छियै करैके लेल, मतलब देबाक लेल, लै लए नहि, ई देव दैवला गप कहि रहल छी, तऽ एच आर के जनरली एकटा सवाल रहै छै कि where do you want to see yourself after 5 years? Generally ई सवाल रहै छै। तऽ एक साल सफल भेलाके बाद नेक्स्ट ईयरके की टारगेट छै? बहुत नीक सवाल अइ। आओर अगिला टारगेट, ओना तऽ इंसानके फितरत छै जे रोज किछु ने किछु नया टारगेट लोक लै छै। जहाँ तक एहि प्रोजेक्टके बात छै, तऽ एहि प्रोजेक्टके पहिल साल, मतलब नीव, जेना एहि मकानमे हमसभ फाउंडेशनके काज करबै, तऽ ओहिना पहिल साल भी एहि 5 सालके एक नीवके काज छै आओर नीव बहुत मजबूत निर्माण भऽ चुकल छै। 200के आसपास एहन लोग छथिन जिनकर फ्लैट बुक छै आओर हरेक महीना बहुत सारा लोग आओर जुड़ि रहलखिन हँ। निर्माण कार्यमे निश्चित रूपसँ फाइनेंशियल क्राइसिस नहि होइ, तखन कोनो अवरोध नहि होइ छै। तऽ हमर ई माननाइ जे हम टेक्निकली अपनेसँ डिस्कस कऽ रहल छी जे जँ एहिमे मैक्सिमम लोग जुड़ि रहलखिन हँ, मैक्सिमम फाइनेंशियल इंस्टीट्यूशंसके हमरा सपोर्ट छै आओर अपने सभक भी सहयोग छै, हम हमर सबके अपनो पूरा ताकत लागल छै, तऽ एकर निर्माणमे कोनो व्यवधानके सम्भावना नहि छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। हमरा सब एखन दरभंगाके वीणा वाटिकामे छी आओर वीणा वाटिकाके विषयमे हमरा सब समय समय पर बातचीत करैत रहै छी आओर एहि जे कंस्ट्रक्शन कंपनी तकर निदेशक छथि सुमन जी आओर अभिषेक जी सेहो छथि, अभिषेक पुष्प। तऽ ई सब एक सालके अपन सफर पूरा केलथि हेँ आओर पहिल वर्षगांठ मनेबाक तैयारीमे छथि, नियारमे छथि। एकटा गेट टुगेदर कार्यक्रम सेहो राखि रहल छथिन, लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से एक सालके सफर केहन रहलनि, एहि बहुत बड़का बात छै जे एहिपर हमरासँ बात करी। कारण एहि दुआरे जे बहुत गोटा एहिसँ पूर्व सेहो एहि तरहक किछु प्लान केने रहथिन, बहुत हद तक जे छै से सफलता नहि भेटलै। एकटा एहन जगहपर, जे जगहपर ई कॉन्सेप्ट एखन तक नहि छलैए, ताहि जगहपर एहन तरहक कॉन्सेप्ट लऽ कऽ एनाइ आओर जे बायर्स छथि, जे खरीदार छथि, जे ग्राहक छथि, तिनकर विश्वास जितनाइ, कारण कंस्ट्रक्शन जे छै ताहिमे बहुत रास चीज जमीनपर अबैसँ पहिले भऽ गेल रहै छै। तऽ ओहि परिस्थितिमे विश्वास बहुत बड़का बात छै, कियाकि देश स्तर पर हमरा सब देखलियै जे एकसँ एक बड़का बड़का ख्याति प्राप्त बिल्डर सब एलै आओर ओकर सबके जे हश्र रहलै से सबके पता छै। कोर्ट, तमाम तरहक लफड़ा, एम्हर ओम्हर। एहि बीचमे अगर कोनो नया काज होइ आओर ओहिमे लोक चढ़ि भरि कऽ हिस्सा लै, एहिपर किछु बात करै छी। सुमन भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। अहूँके बहुत बहुत आभार कि हमरा अहाँ बेरी बेरी समय देलहुँ। आओर सबसँ पहिल बात जे ईश्वरके विशेष आशीर्वाद छै जे ओ वीणा वाटिका प्रोजेक्ट जे दरभंगामे छै, एहिसँ पहिले पहिले भी अपने सब भेट भेली, एहि प्रोजेक्टके बारेमे जे बात भेलै, तऽ एकटा एहन प्रोजेक्ट जे हमर जे चेयरमैन छथि कृष्णकान्त ठाकुर जी, हुनकर महत्वाकांक्षी आओर एकटा सपना पूरा होबऽवला स्थिति जे होइ छै कोनो व्यक्तिके, जे जीवन भरि हम जे कयलहुँ ओकर एकटा विशेष कोनो काजसँ लगाव भऽ जाइ छै, तऽ हुनकर छनि जे दरभंगामे एहन सारा व्यवस्था होइ। एक सालके अनुभव केहन रहलै? शुरुएमे कहलियै जे कंस्ट्रक्शन चीज जखन जमीन पर देखाइ छै, तखन तक सबटा घर बिका गेल रहै छै। ई एकटा आम बात छै, लेकिन एहिठुनका लोकके लेल नया बात छै जे एखन तक किछु सरियो नहि गड़ेलै आ एहिमे हम केना अहाँके पैसा दऽ दिअ, केना घर खरीद लिअ, हमरा कतऽ पोजिशन भेटत, की भेटत, नहि भेटत, रेरा छै कि नहि छै, एकटा लिमिटेड पीरियडमे अहाँ काज करबै कि नहि करबै, तमाम तरहक जे छै ई स्वाभाविक। अहूँ अगर खरीदै लए जेबै तऽ अहूँ एतबा बात जे छै से अहाँके मोनमे। एक सालके अनुभव केहन रहलै? केना लोक अहाँ लग जुड़ैत गेला? केना जे छै से हुनकर विश्वास जे छै से दृढ़ विश्वासमे बदलैत गेलनि? एहिपर बात हमरा सबके बेसी मतलब। जी सर, एक सालके जे अनुभव रहलै ओ हम कहब पर्सनली जे खट्टा मीठा नहि रहलै, खूब मीठगर अनुभव छै। आओर लगभग 200के आसपास एहन लोक छथि जे एहिमे फ्लैट बुक कऽ लेला हँ। अखन अपनेके सामने मॉडल अइ, मॉडलमे हम बता सकै छी जे कोन जोनके कते फ्लैट हमर बुक अइ। आओर बीचमे किछु स्ट्रगलके पीरियड एलै, लेकिन ओहिमे चूँकि ई प्रोजेक्टके सब चीज, जेना रेरा अप्रूवल छै, हवाई अड्डासँ अप्रूवल छै, फायरके अप्रूवल छै, एहि सबके बाद एकटा होइ छै जे भविष्यके देखैत अहाँ कंस्ट्रक्शन कऽ रहल छियै कि नहि। जाहिमे सिस्मिक जोन अपना सब 4 मे शायद आबै छै। फाइव, फाइव। 5 छै नहि? ओ सब तऽ हमसब पहिले कऽ लेले छियै कि भूकंप रोधी मकान छै, बाढ़िके समस्यासँ जूझैत जे शहर अइ अपन सबके जे मिथिला अइ, ओहिसँ बचाबऽके लेल पूराके पूरा पार्किंग हमसब ग्राउंड फ्लोर पर रखले छियै। तऽ बाढ़ि भूकंपसँ तऽ सुरक्षा अहिए, साथमे भविष्यके जे बात केलहुँ तऽ भविष्यमे सबसँ पैघ मुद्दा छै कि हमसब पर्यावरणके कते शोधन कऽ रहल छियै। एहिके लेल भारत सरकारके इन्वायरमेंटल डिपार्टमेंट छै आओर इन्वायरमेंटल डिपार्टमेंटसँ कोनो पैघ प्रोजेक्टके क्लियरेंस चाही। पूरा बिहारमे किछु चुनल एहन प्रोजेक्ट छै जकरा इन्वायरमेंटल क्लियरेंस छै आओर हमर सौभाग्य, अपन सबके सौभाग्य जे मिथिलाके वीणा वाटिकाके सेहो ओ क्लियरेंस प्राप्त छै। तकरा बाद बैंकिंगके जहाँ तक बात अबै छै तऽ फाइनेंसके लेल चूँकि कोनो आदमी मकान कीनै छथिन तऽ 3 साल 4 सालके अन्दरमे हुनका टोटल पैसा देबऽ पड़ै छनि आओर 3-4 सालमे एकटा पूरा मकानके पैसा देनाइ कनि कठिनाह छै किनको लेल। तऽ ओहि स्थितिमे जे बैंकके सपोर्ट छै तऽ हम कहि रहल छी जे बाँकी सभक सपोर्ट तऽ छैहे बैंकोमे, लेकिन बैंकमे जे सबसँ पैघ बैंक मानल जाइ छै state bank of India, S B I के अप्रूवल एहि प्रोजेक्टके साथ छै। आ अपने जनै छी जे एस बी I के अप्रूवल किछु चुनिन्दा प्रोजेक्टके ही होइ छै। तऽ तैँ ई पूरा अनुभव, अपने अनुभवके बात करबै तऽ फ्लैटके सेलके लेल अगर देखबै तऽ 200 के आसपास एहन लोग जे वीणा वाटिकाके प्रोजेक्ट पर भरोसा केलखिन हमरा सब पर। अपने अखन सांकेतिक रूपसँ बड्ड पैघ बात कहि देलियै जे बनाबऽसँ पहिले बनि जाइ छै। तऽ बनाबऽसँ पहिले बनि जाइ छै कहऽके मतलब कि हमसब अखन तऽ जमीन पर देखाके कहलियनि जे एहिठाम अहाँके एहन खूबसूरत घर होयत, एहन एहन फैसिलिटी हैत, बट हकीकतमे बनलै तऽ नहि अखन। लेकिन लोग भरोसा एहि लऽ कऽ करै छथिन जे अगर हमरा बातमे दम नहि अइ तऽ ओहि परिस्थितिमे भारत सरकारके आओर अन्य संस्थान जेहन जेहन संस्थानके अप्रूवल हमरा सङ्गे अइ, ओ संस्थान सब अपनामे भी बहुत मॉनिटरिंग आओर बहुत सुपरविजनके बाद ही कोनो प्रोजेक्टके अप्रूवल दै छै। आब काजो अपने देखबै आ मतलब जे हमर कई सारा विंगके जेना 2 3 BHK के जे ऑलिव सेगमेंट अइ ओकर काज आब फर्स्ट फ्लोरके ढलाई तक पहुँच गेलै। पर्लके जे सेगमेंट अइ ओहिमे फाउंडेशनके काज हमर चलि रहल अइ। मरीन आओर 2 BHK के अक्वा जे छै ओकर पहिले ही से हमर फाउंडेशनके काज पर पहुँचल अइ। तऽ मात्र 1 सालमे सिर्फ सेल्सके ही दृष्टिकोणसँ हमसब बहुत आगू नहि छी, काजक दृष्टिकोणसँ। आओर एकर सबसँ पैघ हम अपनेके प्रमाण देब कि मई 2027 तकके लेल रेरा हमरा टाइम देने अइ जे मई 2027 तक एकरा बनाकऽ अहाँ सब गोटाके दऽ दियौन। लेकिन एहिमे स्पेशली 2टा विंगके छोड़िकऽ बाँकी टोटल जे छै हमसब जकरा सेल अखन कऽ रहल छी, जाहिपर बुकिंग चलि रहल छै, अपनेके हम ऑन कैमरा ई बातके कहि रहल छी जे दिसम्बर 2025मे हुनका सबके अपना घरमे रहऽके मौका हम देबनि आओर एहिके लेल हमसब कृत संकल्पित छी आओर ईश्वरके आशीर्वाद रहतै तऽ निश्चित रूपसँ ई सब होनाइए छै। जहाँ तक कंस्ट्रक्शनके बात छै तऽ अपने जेना कहलियै भूकंप रोधी बाढ़सँ ग्रसित नहि हेतै ई प्रोजेक्ट, साथमे ओ तमाम सुविधा जे छैहे जे अपनेके पहिलहो हमरासँ बात भेल रहै तऽ सीनियर सिटीजन, बच्चा, खेलकूद, जे लोग काजक लोग छै तऽ हुनकर अपन कार्य क्षेत्रसँ जुड़ल व्यवस्था एतऽ पर एहिमे जे सारा होटल तोटलके व्यवस्था आबि रहल छै। हम चूँकि बिल्कुल युवा छथि तऽ किछु सवाल हिनको से होइ। तऽ अभिषेक जी बहुत बढ़िआँ ई सवालके एतहिसँ हम आगाँ जे सुमन बाबूके सवालके हम आगाँ कऽ रहल छी। युवा छी आओर एहिमे युवाके लेल की सब चीज छै? हर तरहके सुविधा है। एक्चुअली पूरा कॉन्सेप्टे शुरू भेलै कोरोनाके समयमे, जब मेनली जॉब करैवला युवा सब अपन घर एलखिन तऽ हुनका ओहन सुख सुविधा नहि मिललै अपन पैतृक स्थानपर जेहन मेट्रो सिटीमे मिलै छै। एहि बातके ध्यानमे रखैत हमसब एक पूरा मेट्रो सिटी पर ही आधारित प्लान केलिए। आब जेना कमर्शियल बनि रहल है, एहिमे हर तरहके गेम जोन होतै, थिएटर होतै 100 सीटेडके, होटल है, बैंक्वेट हॉल है, सब कुछ है। अहाँ अगर मॉडलके छत देखबै तऽ पूरा छत सजायल गेलैए। बाहरमे भी अहाँ देखबै तऽ छत पर ओते लोक ध्यान नहि दै छै, लेकिन एक बहुत इम्पोर्टेंट एरियाके रूपमे ओकरा डेवलप कयल जेतै, जहाँ पर एक डिफरेंट एरिया होतै कैफे ला, एक डिफरेंट एरिया होतै कुछ खेले कूदे ला। तऽ पूरा कोशिश कयल जा रहल है कि एक बहुत ही सुन्दर माहौल देल जाय, ना सिर्फ युवा ला बल्कि सुरक्षा के दृष्टिकोण से महिला ला, बुजुर्ग ला और बच्चा ला खेल कूद के स्पेशल ध्यान रखल जाय। शहर जे छै से I T park सेहो आबि रहल छै, ओकरो देख रहल छै। बहुत जल्दिए I T जोनमे हमरा सब एकरा बदलैत देख सकै छी। विश्वासे पर आशे पर दुनिया टिकल छै और एहिठाम ओ मतलब कंस्ट्रक्शन तऽ ऑलमोस्ट भऽ गेल छै। तऽ अलग अलग देशके जे I T जोन छै, I T hub छै, तऽ तहिना हमसभ दरभंगाके, मिथिलाके सेहो देखऽ जा रहल छी। आओर ताहिमे ई प्रोजेक्ट छै, तऽ हमरा लगैए जे बाहरसँ जे लोक एता तिनको लोकनिक ई विशेष आह्लादित करैवला ई जगह हेतनि। तऽ ओहि सबसँ रिलेटेड किछु चीज। जी, जेना देखियौ, यूके में, यूएस में, दुबई से बहुत सारा लोग, बाहरके लोग ऑलरेडी हमरा सब जरे जुड़ि चुकल छथिन। हुनका सबके आबैके भी जरूरी नहि पड़ै छै। टेक्नोलॉजीके माध्यमसँ वीडियो कॉल पर सारा किछु हुनका समझायल जाइ छै, मॉडल देखायल जाइ छै, विवरण देल जाइ छै। ओनाहिते जेना हमर सबके कमर्शियल होतै, एहिमे ऑफिस स्पेस भी होतै। कहीं ने कहीं आब जब एम्सके सम्भावना बनि रहल अइ दरभंगामे, बगलमे एक्सप्रेसवे आ रहल अइ, ऑलरेडी 4टा फ्लाईओवरके टेंडर निकलि चुकल रहै, तऽ बहुत तेजीमे मिथिला बढ़ि रहल अइ। मिथिला बढ़ि रहल अइ, लेकिन लोग ला रहै ला अभियो एक बढ़िआँ जगह नहि छलै। इहे बातके ध्यानमे रखैतमे ई एक सम्पूर्ण सोसाइटी, मिथिलाके पहला सोसाइटी बनतै जहाँ पर हर तरहके सुख सुविधा होतै हर दृष्टिकोणसँ। सुमन भाई, हमरा सब कोनो इंटरव्यू जखन जाइ छियै करैके लेल, मतलब देबाक लेल, लै लए नहि, ई देव दैवला गप कहि रहल छी, तऽ एच आर के जनरली एकटा सवाल रहै छै कि where do you want to see yourself after 5 years? Generally ई सवाल रहै छै। तऽ एक साल सफल भेलाके बाद नेक्स्ट ईयरके की टारगेट छै? बहुत नीक सवाल अइ। आओर अगिला टारगेट, ओना तऽ इंसानके फितरत छै जे रोज किछु ने किछु नया टारगेट लोक लै छै। जहाँ तक एहि प्रोजेक्टके बात छै, तऽ एहि प्रोजेक्टके पहिल साल, मतलब नीव, जेना एहि मकानमे हमसभ फाउंडेशनके काज करबै, तऽ ओहिना पहिल साल भी एहि 5 सालके एक नीवके काज छै। आओर नीव बहुत मजबूत निर्माण भऽ चुकल छै। 200के आसपास एहन लोग छथिन जिनकर फ्लैट बुक छै, आओर हरेक महीना बहुत सारा लोग आओर जुड़ि रहलखिन हँ। निर्माण कार्यमे निश्चित रूपसँ फाइनेंशियल क्राइसिस नहि होइ तखन कोनो अवरोध नहि होइ छै। तऽ हमर ई माननाइ जे हम टेक्निकली अपनेसँ डिस्कस कऽ रहल छी जे जँ एहिमे मैक्सिमम लोग जुड़ि रहलखिन हँ, मैक्सिमम फाइनेंशियल इंस्टीट्यूशंसके हमरा सपोर्ट छै आओर अपने सभक भी सहयोग छै, हम हमर सबके अपनो पूरा ताकत लागल छै, तऽ एकर निर्माणमे कोनो व्यवधानके सम्भावना नहि छै। दोसर छै जे अगिला साल हमर सबके अपन जे टारगेट अइ कि एहि साल हमसब बेचऽके सारा झंझटके खतम कऽ ली। बुकिंग 100% हमसब एहि साल कम्प्लीट कऽ लै छी, जे अगिला सालके हमर प्रोजेक्ट छै, आओर निर्माण कार्यके हम एहि स्तरपर लऽ जाइ कि लोकके लगै जे 2027मे जे हमर टाइम लाइन अइ गवर्नमेन्टके द्वारा देल, ओहिसँ काफी पहिले हमसब ई डिलीवर करी। आओर सबसँ मेन बात छै सर जे एकरा पूरा बना कऽ हम सब गोटाके दऽ देबनि, एहिसँ हमर कर्तव्यके पूर्ति नहि भऽ रहल छै या इति नहि छै। एहिमे मेन छै जे एकटा नीक सोसाइटीके निर्माणके साथ साथ ओकर रख रखाव आगू कोना नीकसँ चलैत रहतै। एक बेर ई देखलामे बड्ड सुन्दर लगतै, लेकिन एहि बिना वाटिकाके आबऽवला 25 साल 30 सालके बाद अहाँ कोन नजरसँ देख रहल छी? तऽ ओहिके लेल एहिके अन्दर सोसाइटी फॉर्मेशन, ओकर जे बाइलॉज छै, ओकर जे कानून छै, ओकर जे व्यवस्था हेतै, जाहिमे ध्यान राखल जेतै जे अंडर बजट सारा मेंटेनेंस होइ। तैँ अखने कंस्ट्रक्शनमे ही हमसभ सारा चीज एहन एहन एहिमे कऽ रहल छियै जे लॉन्ग लास्टिंग होइ, लो मेंटेनेंस होइ। आओर हमर सबके अपने जे कहलियै ने जे भविष्यके की सोच अइ, तऽ हमर सोच अगिला 25 साल 50 सालके बादके हम बिना वाटिकाके देख रहल छियै जे एहि 4 लेनसँ चलैत व्यक्ति अगर पटनासँ पूर्णिया तरफ जा रहलखिन हँ तऽ हुनका नजर अबनि जे नहि, ई सोसाइटी आइसँ 10 साल पहिलहु हम एहिना देखले रहियै, आइयो एकर रौनक ओहिना बनल छै। चूँकि ई मिथिलाके सम्मानके बात छै आओर सम्मानसँ समझौता हमसब तऽ नहि करै छी। अन्तिम शब्द, एकटा अपना मिथिलामे आम बोलचालके भाषामे या कही जे चलनमे ई शब्द छै जे बनिया बेसी भेलासँ गहिकी बढ़ै छै। ई अहूँ सुनैत आबि रहल हेबै बाल्यकालसँ, हमहूँ सब सुनै छियै। आओर जे गोटे सर्विस प्रोवाइडर एहिठाम औता या आबथि, तकरा केना देख रहल छी? कम्पीटिशन निश्चित रूपसँ कोनो आदमीके तनि परेशानो करै छै, लेकिन कम्पीटिशनके ही आगोशमे लोक अपना आपके परिपक्व भी करैए। तऽ निश्चित रूपसँ हमसब एक मिथिलावासी होइके नाते एहि बात लए बड्ड खुशी अइ जे बहुत सारा लोग एहि क्षेत्रमे आबि रहल छथि। वीणा वाटिका प्रोजेक्ट करऽवलाके नजरसँ अगर हमरासँ अपने पूछि रहल छी तऽ तऽ ओहिमे हमर एकेटा संकल्प अइ कि अपना काज पर अगर हम पूरा ध्यान दऽ रहल छियै, भऽ सकैए हमरासँ नीक काज करऽवला कोनो अबथिन, भऽ सकैए हमरा एते नीक काज नहि कोनो कऽ कऽ दऽ रहलखिन हँ, तऽ हमर तुलना सिर्फ हमरा अपना आपसँ अइ। आओर हमर अपन ई ध्येय कि हम आबऽवला समयमे वीणा वाटिकाके जाहि नजरसँ देख रहल छी, जे सपना छै ने हमर चेयरमैन सरके, ओकरा पर हमसब कोना खाड़ होइ आ बाँकी मिथिलाके धरती पर एक से एक पैघ कंस्ट्रक्शन होइ, बहुत सारा लोग आबथि, हुनकर सबके एगो मिथिलावासीके रूपमे हम स्वागत, हमहूँ सब स्वागत हुनकर करै छी आओर सब गोटा लगता। निश्चित रूपसँ मिथिलाके विकास छै, तैँ कम्पीटिशन छैहे अपना जगह, लेकिन हमसब स्वयंसँ स्पर्धाके मूडमे छी आओर हमरा पूरा उम्मीद अइ कि मिथिलाके ई हमसब एकटा पागक रूपमे एकरा दी आओर ई कहियो एहन किछु हमसब एहिमे नहि करी, चूँकि ई माटिके लोक छी, कोनो बाहरसँ नहि अयलहुँ हँ, तऽ निश्चित रूपसँ एहि मिट्टीके गौरवके बनाकऽ राखऽके ध्येय आओर खूब नीक चलि रहल छै। अहाँ सबके सहयोग एहिना बनल रहै आ हमसब अपन काज करैत रही। बहुत बहुत धन्यवाद अहाँ दुनू गोटाके बातचीत करबाक। अहूँके बहुत धन्यवाद ललित बाबू। बहुत सुन्दर कहलनि हेँ जे ई पागक बात छै आओर जहाँ तक पाग बातके बात अबैत छै तऽ चाहे बेटीके बिदागरी होइ या कोनो एहन काज होइ, हमरा सबके बूढ़ बुजुर्ग ई चीज कहैत छथि जे पाग नहि खसबाक चाही, अर्थात सम्मान जे छै से बरकरार रहबाक चाही। आओर ताहि ध्येयके लऽ कऽ अगर काज होइ तऽ निश्चित रूपसँ ओकर परिणाम दूरगामी जे छै से हेबे टा करतै। आओर अहूँ सब आबि सकै छी, देख सकै छियनि हिनका लोकनिक जे बात विचार छै ताहिसँ परिचित भऽ सकै छी आओर एकटा नीक अहाँके खरीदारी भऽ सकैत अछि, एतेक हम जरूर कहि सकै छी। बाँकी सबसँ नीक जे बेच रहल छथि आओर जे खरीद रहल छथि हुनका दुनू गोटाके साक्षात्कार अगर होइत छनि सामने सामने तऽ ओहिमे आओर नीकसँ चीज निकलि कऽ आबि सकै छै। आजुक अङ्कमे एतबे, फेर भेटब कतहु दोसर ठाम कोनो दोसर समाचारके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।